हमर घरवला विदेशसँ कए सालके बाद आबै छथिन। आइ तऽ हम अपना घरवलाके परिचय दुआरे, हुनकर आरती देखाबै दुआरे दीप आओर अगरबत्ती साथमे सेहो लेने छियै। आओर जिन्दगीमे ने आइ तक हम अपना हाथसँ अपना घरवलाके आरती नहि उतारने रही। पहिला बेर हमर घरवला 3 सालके बाद विदेशसँ आबै छथिन और हम अपना हाथ से अपना घर वाला के आरती उतारे। और 3 साल के बाद हमर घर वाला हमरा देखथिन कते खुश हेथिन। हमर यार आबै छै, हमर दिलदार आबै छै, हमर यार आबै छै, हमर दिलदार आबै छै। यही सा सज धज कछि तैयार, विदेश से भतार आबै छै। यही सा सज धज कछि तैयार, विदेश से भतार आबै छै। हुनके पसंद के हम पेन्हने छियै साड़ी, आ देखते बलाम हमरा धरतै अकबारी। हुनके पसंद के हम पेन्हने छियै साड़ी, आ देखते बलाम हमरा धरतै अकबारी। अरे वाह, ई साड़ी हमर घरवला हमरा आनि कऽ देने छलखिन भटसिमर चौक पर से, ताहि दुआरे आइ हम हुनकरे पसन्दके साड़ी पहिरने छी। पता नहि अभी तक फोनो नहि केलखिन हन, कखन एथिन कखन। हमर सासू माँ कतऽ चलि गेलखिन, बाबूजी कतऽ चलि गेलखिन, किनकरो पता नहि छै। एक रत्ती चिन्ता नहि छै कि जे बेटा आइ हुनकर आबैवला छै। लेकिन सबसँ पहिले तऽ हमर घरवला कहलखिन जे हम चौक पर उतरल छियै, जे कला नहि से कला पहुँचब। किया लेट लागि गेलै? केकरा कभी धियो पुतो कोइ नहि छै अङ्गनामे। कोइ बात नहि, हम तऽ एना फालतूके सोचैत रहै छियै। भऽ सकै छै गाड़ी नहि मिलल हेतै ने तऽ पैदले आबैत हेथिन, ताहि दुआरे लेट लागि गेलै। तेरे प्यार को बढ़ाना है, आ तुझे सैया घर जाना है। हाँ। साल में दुगो बच्चा जन्माना है, आ तुझे ससुर के घर जाना है। डार्लिंग आबि गेलियै, इहा गाम छियै अपन। डार्लिंग ये क्या है? आपका ये दादा है? ये गाय है, गाय। ओ, ओ हाँ गाय है, गाय माता, गाय माता है ये। हाँ। माता राम प्रणाम, नमस्ते। हाँ, इसको हम लोग पूजते हैं इंडिया में। अच्छा, आपकी माता ऐसी है तो पिता भी ऐसे ही होंगे? नहीं नहीं, पिता ऐसे नहीं होता है, पिता ऐसे मोट होता है। हाँ, उसका बॉडी रहता है लंबा तगड़ा। हाँ। कितना दूर है आपका घर? आगे आगे। आप तभी से बोल रहे हैं कि आ गए आ गए, उतना दूर। अरे चलिए ना, आ गए, थोड़ा ही दूर है, आगे गेट पर ही है। अच्छा घर है। डार्लिंग आप पीछे रहिए, पीछे। आपके पीछे? हाँ मेरे पीछे रहिएगा। ठीक है डार्लिंग। हाँ चलिए, आइए आइए, यही आंगन। हाँ माँ, शनिचरी शनिचरी, आप हमारे पीछे रहिएगा डार्लिंग। ठीक है डार्लिंग। ठीक है ठीक है। हाँ देखिए आबि गेलियै अहाँ? हाँ। अहाँ कते हमरा इंतजार करबाबै छी पता नहि। अहाँके हमर याद नहि आबै छलै की? याद अबै छलै ने। आबै छलै तऽ एते दिनसँ अहाँ केना छलियै? याद एलै तें ने एलियै। हाँ तें ने एलियै। हमर सुनू ने, एकटा आओर छै ने, हिनको आरती उतारि दियौ ने अहाँ। हैया देखियौ ने डार्लिंग, इधर आइए। हाँ डार्लिंग। ई के छियै? ई नमस्ते भाभी जी, नमस्कार। अखन तो तक नहि बुझलियै के छियै। के छियै? अरे हमहूँ माला पहिरने छियै, हिनको गला में माला छै, ई हमर कनिया छियै। हम इनके हस्बैंड है, ये हमारे वाइफ है। हम इनकी वाइफ है, ये हमारे हस्बैंड है। हाँ ना डार्लिंग? हाँ डार्लिंग। यानी अहाँ हमरा छोड़ि कऽ दोसर शादी कऽ लेलियै? है तऽ दोसर शादी के लिए तऽ की भऽ गेलै? हैं नहि रहै छै दूगो सोती एकठाम, ओनाहितो अहाँ काली कोलोठ हैं, अहाँ से तऽ हम तंग भऽ गेल। ई अहाँ की कऽ देलियै? ई थाली किया गिरा देलियै? जा जा। जा। ये बीमार है क्या? भाभी जी उठिए ना। ए की भेल अहाँ के? डार्लिंग आपकी भाभी को क्या हो गया? माइयो सब नहीं छल ने बाबूजी के देखे छियै। ए जा। उठू ना। जा बाबू रे। बाबू गोर लागे को खखन रही अखन ते आबिते छियै। आ कन्या के की भेलै? देखल की भऽ ये गेलै? आपके बाबू है? हाँ ये हमर बाबू तो है। आपके पिताजी आपके माताजी तो ऐसा थी। रे हमर कन्या हट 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 की भेलै कन्या? बुखार लग गया इसको, क्या है? देखी ना की भऽ गेलै। कन्या की भेल? नवीन हाँ मैं गोर लागे छियै। ओ आपकी गोर लागे माँ छियै है? बाबू। नमस्कार नमस्कार पिताजी ई हमर बाबू नमस्कार। छियै, ई हमर माय। ई के छथिन? ई कनिया छियै हमर गे। तो तोरा तू गर्व से कहै छै जे कनिया छियौ। आय अगर हमर जिंदगी तबाही करे के चलो तो तू जहर खिया के कम से कम मार देने रहते हमरा। त तू अपने से किया ने मर गेला? हैं? ए ए तू अपने से किया ने मर गेला? सठिया गेला रे। ए सठिया गेला। हमने सठिया छियै बाबू, बुझ गेला? ई काली कोटर के साथ हम कते दिन रहते हो? जतऽ हम ओकरा लऽ के घूमे ला जाइ छी सब कहिया करकिया मोगी से बियाह भेलै, करकिया ले करकिया ले नवीनमा गोरका छोड़ा के करकिया घरवाली। बौआ हम की करिए? ई एते स्मार्ट घरवाली हम चलिए देखने छौ? अरे कनिको बाप के इज्जत के ख्याल नहीं रहलो तोरा, बाप के इज्जत के ख्याल नहीं। अरे नहीं बियाह करक चलो तो ओही दिन मना कऽ देता हमरा ना, मना कऽ देता ना। आय आज की करिए बाबू? अब तू यहाँ कह। जब अभी हम करकिया के कारी साथ हम कितने दिन रहे? जब हम कारी छली तो हम जिंदगी के बर्बाद किया कैल। हम मांग में सिंदूर दैत समय आ कहती रहे जे लड़की नीक छै हम नहीं करबै, हमरा नहीं है लड़की पसंद हम नहीं करबै। आइ हमरो शादी कर के 5 साल हमरा साथ संबंध बना के अपना घर में रख के आ यहाँ के दोसर कोई मिल गेल तो हम खराब भऽ गेलियै। रे बौआ कौन हुनका चल जाइ छी? कनिया हाइ तो उकर कर कौन हुनका चल जाइ? ए तू कमाई ला लग गेल छली? डार्लिंग हाँ डार्लिंग ये सब क्या कह रहा है? अरे कुछ नहीं कह रहा है, बाप शांत के रहिए। अंग्रेजी कह रहा है भोसलो। ये चुप ना चुप ना चुप ना अखन भाई चुप के एक समय यहाँ के एहन आयत ना इहे कार्य करलो बिना के काम आयत हो चिकन की कखनो नहीं काम आयत। अरे महाराज, आइ हमरा ए महाराज। अथी करै छियै ना। अरे ओकर जिंदगी के तू क्या बर्बाद केली? किया केली? तू तऽ कमाई ला गेल छली ना? आय कमाई ला गेल छली कि बहु करी ला? आ हमरा से पूछला एको बेर? हमरा हमरा से पूछला? आय निकाल एकरा, एकरा घर से निकाल। आब इएह बताबऽ, ई काली छै हम गोर छियै, तू तऽ बुझते छह ना हमरो टोल में कते इज्जत या गाँव में कते रे इज्जत छै। बौआ कारी गोर से मतलब नहीं है, एक दिन काम ओहे देतो करी की पूर्णे 4-5 करे बुझलाई न। डार्लिंग क्या हुआ? जमट के जो जो घर नींद आ रही है? हाय, हम नहीं अच्छा, सुनते। अच्छा रुकिए रुकिए ना बौआ बड पछतेबे, बड पछतेबे तू, बुझली ना? रे ई तऽ अपन माटि पानि के छै, बुझली ना? ई माटि पानि के छै, ई कटनियो कऽ लै छै। हाँ तो पानी पिया दो ना। चुप ए कनि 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 पानि दी ना मैं। अपन बौआ हम न कर छियै, हम ई पुता के बेटी एकरा दे। इहो तो पुतहुए छियौ ने। कहै ना धोखा कऽ के एकरा निकालि दही, बुझली ना? निकालि दिअ। देखी अंत समय में इएह टा काज हेतौ। हम कहै छियौ ने बाबू, एक दिन तेहन धोखा दऽ कऽ तोरा भगतौ जे कतौ के नहि रहबै, कतौ के नहि रहबै तू। डार्लिंग बैठ जाओ ना, पैर दुख रहा है। अगर हाँ बैठ जाओ बैठ जाओ। हुनकर खुशी छै ना जे हम ओहे बहु संगे खुश रहबै, कोई बात नहीं रह ए, दियौ। केहन औरत छ तू, केहन औरत छ? आँय सौतीन कऽ के आनि लड़का ओकरे संगे रहत हक? आँय की करिए बाबू, कहिया ई हमरा चाहबे करे छलखिन हँ, ओहिसे भी 3 साल पर एलखिन तेहन बड़ा गिफ्ट लगेलखिन हमरा लग तऽ कि हम देखते खुश भऽ जाय घर वाला के। रे बौआ नवीन रह देतियै। अखनो टाइम हौ, कोनो दिमाग लगो अपना साइड कर। सुन बौआ, बाप मानै छै ने हमरा? तऽ तू ने बाप छह तऽ आओर के दोसरो बाप छै हमर? देखी बाहर वाली पर कखनो भरोसा नहि करती, जखन मुसीबत हेतौ ने ओहन तऽ ई जे छै से तोरा छोड़ि कऽ चलि जेतौ। उ सब पाइ से प्यार करै है रे, बुझली ना? अब तू बियाह कऽ लेला तू एक बेर परीक्षे कऽ कऽ अखने देख लै ना। हाँ अखने तू देख, अखने परीक्षा कऽ कऽ। कहीं my बाबू तऽ ठीक नहि तऽ कहि रहल छै हैं? ई गप अगर सच हेतै, हम नाटक करै छियै, देखै छियै जे हमर गाँव वाली की स्थिति और बाहर वाली के हमरा ऊपर कतेक दरेक छै। हम अखन तऽ नाटक करै छी। देखी बौआ ई रहतै तऽ आदमी गाँव घर में बियाह कैला करतै। हाँ भूखल प्यासल आयल हथिन घर जाय देथिन जाओ। देखी देखी एकरा बहु कहै छै। एकरा बाबू बाबू अपने क्या हो गया, क्या हो गया डार्लिंग, क्या हो गया डॉक्टर के बोलो ना डार्लिंग, क्या हो गया आपको? हमरा डॉक्टर कहने रहे जे 1 से 2 बेर हार्ट अटैक आता हम मर जाब। बाप रे बाप, अब की करबै? हमरा हाथ में तऽ एकोटा रुपैआ नहि छै, एकरा एकरा तऽ हॉस्पिटल लऽ जाय पड़तै। एतना पाई कमी होता तो ना ले जेबै। पागल है, हमरा माथा पर लिखल है कि बेवकूफ है। हाँ? चट्टा हरामी, तुमको हम डार्लिंग कहते कहते मेरा जीव थरथराने लगा। इतना दिन तू वो डार्लिंग डार्लिंग बोले, कमी ना कहीं के तू पहले हमको बताता कि तू हार्ट का बीमारी है, तू टीबी के फुलबरिया जाने वाला है। हाँ? मेरा बैग दे दो, अब पैसा फूटल कौड़ी नहीं देगा हमको। अगर पता रहता इसको बीमारी है तब इसके साथ सुनिए नहीं ना, आते। आप पत्नी है ना? अरे काहे का पत्नी रे, काहे का पत्नी या काहे का पति? ई पति है ना अरे तुम्हारा? कौन पति, कैसा पति? मेरा बैग दे दो, हम जाएगा। नहीं नहीं, रुपया दो, रुपया दो निकाल के। काहे ला रुपया दे, बोला ना काहे ला मेरा बैग दे दो, ए मेरा बैग ला। बाबू हमरा घर वाला के डॉक्टर लग ला जाओ, इलिया बाबू, इलिया इलिया बाबू, मेरा बैग दे दो, हम जाएगा, दो दो। नहीं, केना चल जाओ, कैसे चल जाइएगा? है हस्बैंड है ना? अरे काहे का हस्बैंड, काहे का? हाँ? मर जाएगा तो हम स्मार्ट हो जाएगा। हाँ? हमरा घर वाला के कुछ बोल दे तो मार दे। जा रहा है, हम जा रहा है। बौआ बौआ किस नहीं हुआ दो थोड़ा बढ़िया से बढ़िया। अया अया कनिया दे। नहीं बाबू छोड़, ओकरा ओकरा छोड़ पड़े, हमरा घर वाला के जिया बाबू, हमर याम के हमर मगा सुन के हमरा घर वाला के जिया बाबू। चुप चुप, हमरा कुछो नहीं भेल, हम तो ओहिना नाटक केने रही। आइ हम जचलियै जे हमर घर वाली और बाहर वाली कतेक हमरा से प्रेम करै छै ना, हमर आँखि खोलि देलहुँ अहाँ सब। हम तऽ ई नाटक करै छलियै, बाबू के सब पता छै। हाँ कनिया हम देखलियै जे हमर घर वाली और बाहर वाली हमरा से कतेक प्रेम करै छै, मुदा नहि, आइ हमर घरे वाली हमर साथ छै और बाहर वाली तऽ बाहरे वाली। देखली ना, देखला ई विवाह एकरा भेलै। तुरंत मंगलसूत्र दे। हां आउ तो सभी मंदिरा से पैसा कोई मंगलसूत्र दै छै बेचऽ के लेल? हमर आँखि खोलि देलक तू सब, हमर बेटा। आँखि खोलि देलक। अहाँ सब बैठ कऽ हमरा लए संसार में कुछ नहीं छै। एक औरत के ना सब कुछ ओकर पति ही होइ छै। नहि, अहाँ हमर जहाँ प्रिय छी और अहीं से हम प्रेम अरे करब। रूप पर की होइ छै रे बाबू, भगवान के बनायल छै। भगवानो तऽ सामला छलखिन, कारी छलखिन आ गोर छलखिन, सही तऽ बात, भगवाने ने मानै छलखिन हुनका लोग। सही बात। आइ आइ खुजि गेलहुँ ना? आइ खुजि गेल। आइ हमर कनिया खरापे छै कि कारिये छै, लेकिन हमरा साथ छै। छौ ना? हमर जा साथ। कनिया खाना दहो। किया नहीं रहबै, अहाँ जीवन साथी हमर भेलियै। ले और जीवन मंगलसूत्र ले साथी के मतलब ई होइ छै आ कनिया के गला में पेन्हा। सुख में ना अपना पत्नी के और पति के साथ रहे। अरे जा ना देखी खाना दहो तऽ ना। कते खुश भऽ कऽ जे छै से हैं तोरा पैसा के रे थारी अथी कऽ कऽ रखने छलहुँ हँ। हैं चल दूरा पर चल। कोनो गलती हम कहियो नहि करब। दूरा पर कथी, घर में जेतै ने, हम जाइ छी दूरा पर। अपना दूरा पर हाँ। चलू ना। बाबू हिनकर सब लए खाय लए। हां ठीक है, हमरा बाल बन जाए। ठीक छै, पहिले तू बौआ के दहक खाइ लए। हाँ बौआ के दहक खाइ लए, हम सब दूरा पर जाइ छी।